देबै, लेकिन बेटा के दुख नहि देबै। हम दुख काट पैसा मांगे में मुंह में में चोटा पड़े छै, बाहर अभी तू अंगना से 100 टका गाछ देखै छी केना केना करै छै। टाका फ्री में आबै छै, टाका कमबै के रोजे न छै आ टाका लेतै या पैसा। छोड़ के हम अपनों में सपनों में एकरा तड़पाबै ने तऽ ई हमरा कबू में नहि एतै। यौ कथी लए रिसियाल छै हमरा दे? अहाँ कथी गलती करलहुँ हम अहाँके? दूर जाउ, अहाँ से रिसिया के हम की करबै? अहाँ हमरा अपने रिसियाल छै ने, तऽ एकटा बात बुझि लिअ मैडम, हमर नाम छै जनरेटर, हमरे नाम छै जनरेटर। बिना तेलके, बिना मोबिलके, बिना पेट्रोलके जरै छै जनरेटर, से नाम छै हमर। ओ जनरेटर छै, जाहि चीज पर आँखि दए देलियै, जाहि चीज पर नजर पड़ि गेलै, ओ चीजके अपना कब्जामे राखि कऽ रहबै, अपना कब्जामे आनि कऽ रहबै, से बुझि लिअ। दूर जाउ, कतनो अहाँ कुछो करबै, अहाँके हाथमे हम आबैवला नहि छी। अरे सुनू ने, अरे बाप, एते कथी लए खिसिया जनैयौ ने? एते जे रिसियेबै तऽ कहू तऽ पहिले कि अहाँ हमर छियै, हम अहाँके छियै, तबो अहाँ जे रिसियत रहै छियै ने, तऽ बाप रे, एते कहै छियै। दूर छौ। एते नहि तमसाउ, लिअ ने, बैठू ने, बैठू ने, लिअ ने, बैठू ने, बैठू ने, बैठू ने, बैठू ने। नीक वाला बात से बजू ने, इस तरीके मीठ मीठ बोली बात बजू ने। खाली तोरे सन केलहा छियौ, तोरा तोरे बिगाड़ल उ बिगड़ल छै, न तऽ कहिया हम सुधारि देने रहितियै ओकरा। जमान जहान बेटा छै, केना करबऽ, जुग जमाना दोसर भए गेलैए। बेटा जे जमानके जे लोक बात कहनी कहतै से आब नहि रहलै सहैवला। बेटाके माइए बाप सहि लै छै, जे बेटा नहि सहै छै। की हम करबै? पागल भए गेलियै अंगनामे, हम पागल छियै, हम बिना वहिते मारै छियै सब धिया पुता के। हम कहै छियै सबके। हम कहै छियै जे पागल भेल छह? आँय, से हम कहै छियै जे कनि एकरत्ती डाँटबो करै छै, एकरत्ती मनमे राखियो लै छै। धौ, की राखि देबै मनमे? आब तऽ हमरा मन की कहैया। एते मनके नहि अस्थिर करऽ, मन क्रोध नहि करऽ। नीक नीक बात बजू ने, मीठ बोलीसँ बजू ने, जे हमहूँ सुनबै तऽ हमरो कनि नीक लागतै। आखिर तऽ हमर अहाँ छियै, हम अहाँके छी, तऽ जिन्दगीमे से हम अहाँ तऽ वादा करिए लेने छी। एहिमे भगवानो बीचमे एते बाधा करल तऽ मानबै हम अहाँ? बुझै छियै, रहबै तऽ दुनू गोटे कटि एकटा रुस रुस फूल। ओ कोनो बात भेलै? फोकटियो बात ला अहाँ एक रत्ती टाइम लागि गेलै, ताहि खातिर रुसि गेली। जाउ, सब दिन के अहाँके इहे ड्रामा यऽ, सब दिन अहाँ झूठे बोलैत रहै छियै। इंतजार करैत रहै छियै, अहाँ लेट दबा कऽ अबै छियै। अहाँ आब एक पैसा चिन्ता नहि करू, आइसँ लिए हम वादा करै छी, अहाँ जएह कहबै ने हमरा, ओहीमे हम तैयारी छियै। पानिमे कहबै ठड़ा होय लए, पानिमे ठड़ा हेबै, लिअ। अहाँ बड हमरा से प्यार करै छियै तऽ पोखरिमे कुदि कऽ देखाउ तऽ। एकटा होइ छै ने मजाको मजाक तरहसँ, अहाँ तऽ तेहन मजाक करै छियै ने, एहि जाड़मे कहै छियै लिए कहू तऽ पोखरिमे कुदै लए। गरम रहतै, गर्मी महीना कहतै तऽ एक दाइ की 25 दाइ कुदितियै धबाक धबाक। ओहि पोखरिमे कुदनासँ नहि हेतै किछो, बुझलियै ने? अहाँ जब एहन तरहके जाँचे दै छियै ने, तऽ गाछ छै ने, एते टाके बड़का गाछ छै, देखियौ हम टोपी पर चढ़ि कऽ आ ओतऽसँ नहि कुदि कऽ अखनी जान दै छियै तऽ फोड़ि कऽ ले देखियौ अहाँके सामने। ओहिने कहलहुँ, मजाक करलहुँ, नीचा उतरू। हमरा अहाँ जाँचे लए नहि लगू, कहलहुँ एक ने अहाँ खातिर हम जान दए देबै, तऽ जान कोनो बड़का भारी बात नहि छै, अहाँके सामने हम जान देबै। हमर बारेमे अहाँ गप करलियै घरमे? ई बात नहि भेल अहाँके बात। हमरा घरमे रहलै के? माय या बाप, एकटा बेटा हम अपन माय बापके जएह कहबै सएह करतै। देखियौ, हम बियाह जे कहि देबै ने माय बापके, हम एहि लड़कीसँ करबै, तऽ हमर माय बाप ई नहि छै जे नहि करबै एकरासँ, नहि, एकदम इनकार नहि करि सकैए। जखनी अहाँ रेडी तखनी रेडी हो। एकटा काम करू ने, ओहो घड़ियो बिसरि गेलै कहीं तऽ देखो। आब कोन उपाय करबै उपाय? ई तऽ अहाँके गपमे हम तऽ कते ने कते टाइम लगा देलियै। घड़ीमे देखै छियै 12 बजै छै यौ। तऽ की भेलै 12 बजै छै तऽ? आब घरमे हम की जवाब देबै? काम पर नहि गेलियै, काम छोड़ि कऽ अहाँके संगमे हैया देखियौ टाइम लगा देलियै। हमरा से अहाँके गप करैके टाइम नहि यऽ तऽ अहाँ हमरा से बियाह केना करबै? रहलै ठीक छै मैडम, अहूँके बात बुझि गेलियै। जब एहन बात कहै छियै ने तऽ अहाँ 10 दिनके टाइम दिअ हमरा, बुझलियै? ओहि 10 दिनमे अहाँके हम सारा रिजल्ट अहाँके सुना देब। हम से आदमी छी, ओ पक्के आदमी छी। फेर तऽ टाइम देखऽ दियौ। ओ बाय ले हे मैडम, फेर मिलबै की? एते देर में अहाँ 20 देर टाइमे देखलियै तऽ अहाँ बियाह केना करबै हमरा से? ओकर टेंशन नहि लिअ ने हमरा, हम जाइ छी, लेकिन फेर फोन करब की? फोन करबै 2 सेकेंडमे हाजिर। हमरा गाड़ी छै ने, बाइक छै ने, हम तुरते हाजिर। बुझै एहिठाम कहबै तऽ की लिअ, बाय बाय। जाओ ले, बाय बाय। आब ई सही लाइन पे एलै, जे हम चाहे रहियै से भए गेलै। धुर जाओ, खैर कोई बात नहि, 10 दिन के टाइम छै ने। नहि भेलो लारल, भरि दिन तू यहाँ काम करबही तऽ फेर ओना घर अंगना के कखन करबही? 4 मुट्ठी धान एना के उसैन लै छै आ भरि दिन ओकरे लार अचार करऽ लगै छै, और कामे ने कोनो सुझाइ छै अंगना घर। इएह 1 मुट्ठी धान नहि लारबै तऽ की खेबह? भुखले रहबह? आँय। एक मुट्ठी धान लारि लै छियै, ओकरे अनमना लगल रहै छियै। बात केहन बजै छै चिकना के ई। ओहि कतऽ सुखि गेलै धान, नहि देखै छी टटा जेतौ, एना से ओना माथा के दही ने। नहि देबै कहुना ने। तऽ छोड़ि दही, झाँपि दही, चल अंगना। तोरा तामस लहरै छै। भूख से पेट में बिलाइ कुदै छै आ तामस की लहरतै। चल खाइ लए देबो, चल एबै तब लारबै फेरो। चल जल्दी कर, पहिने हमरा खिया दे, भरि ना धान नहि सुखबिह। बाप रे, खाय खातिर डमा डिग्री उठा कऽ राखि दै छै, कतौ नहि कल हुअ दै छै, नहि रहऽ दै छै। चल ने, आइ काल्हि भोरे भूख लागि जाइ छै। छौड़ा कतऽ गेलो? छौड़ाके गप नहि कह, छौड़ा गेलै। कतऽ गेलै? आइ तऽ पुछबो नहि केलकै। खाली गेलै, कतऽ गेलै से पूछै छी हौ। कतऽ गेलै आ नहि गेलै हमरा पूछि कऽ गेलै। आइ तऽ 7 बजे उठलै, मुँह कान धोलकै, आँखि मिरते निकललै ओना से आ बस चलि जाइत रहलै। कतऽ गेलै आ नहि गेलै नहि हमरा कहलकै एको बेर ने जे हँ गे माय फल्लाँ ठीन जाइ छियौ काम करऽ कि नहि जाइ छियौ, कि खेलै लए जाइ छियौ कि कतहु जाइ छियौ, नहि टोकलकै एको बेर ने। एबेरी देव एक नंबर बात एलो तोरा मुँह, खेलक नहि से तऽ बड़ी नीक केलक। आब लाइन पकड़ लेलकै, उ काम करे ले उ आब नहि छोड़तै। बढ़िये ठाम धिया पुता स्कूल नहि जाइत रहै छै, पकड़ लै छै लाइन तऽ जाइ छै ने धरबर देना, सएह भाज भए गेल हुआ। आन दिन तऽ उठबो पड़े एकदम से, कहिए हरे उठ न जनरेटर रे उठ न, तैयो देह के घोकड़ी कए ले। आइ देख जे एको बेर नहि उठेलियै, अपने मने फुरफुरा कऽ उठलै, एकदम से साबुन लए कऽ एकदम से कल पर नहा सोना कऽ लबका कपड़ा निकालि कऽ पिन्ह लेलकै आ बस चलि जाइत रहलै, नहि टोकलकै एको बेर। झाँक भले गेलै उ गेलै सवेरे है दुआरे, एक सेट कपड़ा रखना छै ओहिठिना उ काम करे वाला, फेर ओने से घूमे छै तऽ हीरो पनी केना देखेतै उ घिनहा कपड़ा। हँ, ताहि दुआरे उ छोड़ि दै छै। गेलौ कथी पर लड़िते गेल छौ आ कि साइकिल लए कऽ गेल छौ? ओकरा तऽ धरफड़ भए गेलै, साइकिल की लेतै आ की लेतै, दरबर दैते जाइत रहै एकदम लफड़ि कऽ जे काम छूटि जेतै कि की हैत, एहि खातिर एकदम से परेशान रही, ताकबो ने केलकै उनटि कऽ एको बेर। यौ ने, इएह मंदिर छै, देखै छियै इएह मंदिर छै। बहुत एहिठाम बियाह शादी होइ छै, बुझलियै ने। यौ ने, यौ ने, चप्पल खोलि कऽ पहिले गोर लागि लिअ ने, लागू ने बढ़िआँसँ गोर लागू ने। इएह माताके मंदिर भेल इएह। जय माता। यौ ने, यौ ने, एक रत्ती टेंशन नहि, खुशी राखू ने मनमे पूरे, एते खुशी राखू ने जे औजका सब दुनू गोरेसँ बढ़ि कऽ कहियो खुशिए नहि छै, से बुझियौ ने। जय हे माता जी, हे माता बागेश्वरी, जे मनमे सोचने रहियै आइ तू हमर मनके मनसा पूरा करि देलक। आब कतऽ जेबै? घर जेबै ने? गोबा एते तुरते घर कथी लए उगता जाइ छियै? बियाह के लिए आब चलू ने 2 मिनट गप करबै कोनो ठीक, तकर बाद तऽ घर छेबे कयल छै ने। चलू ने यार, चलू ने, आब बियाह शादी भए गेल, आब माताजीके गोर लागि लिअ बढ़िआँसँ प्रेमसँ, जे आइसँ अपनो दुनू गोरेके जोड़ी माता बना देलकै, अहिना जोड़ी राखने रहै सब जा जिनगी। चलू आब बैठ कऽ गप करबै अपनो दुनू गोरे, बड्ड मन खुशी भेल आइ। अहाँ जे कहलियै मंदिर में बियाह करबै तऽ मम्मियो आर एतै, पप्पो आर एतै, तऽ कहाँ कोइ एलै? अहाँ अकेले आयल छियै? अहाँ ओकर कथी टेंशन लै छियै? ओ हमर घर परिवार के टेंशन जे अहाँ बकबै तऽ भए गेल। ओ हमर छै ने, हमरा से अहाँ जिम्मेवारी लिअ ने, सारा चीज के गार्जियन हम भेलियै। लिअ ठीक छै, अहीं पर हमरा विश्वास, अहीं पर विश्वास छै हमरा। कते दूर घर यऽ? एते कोन टेंशन लेतै जे लगिचा गेलै आधा किलो, आधा मीटर, आधा किलोमीटर रहलै बुझियौ तऽ। जहिया देखै छियै ई गाँव अगलका बैठल बैठल दिक लागि जी, हैया ई अगुलका गाँव देखै छियै, बस उएह अपन घर भेल, अपन गाँव भेल। चलू ने, चलि एलियै, आब कथी टेंशन लै छै? आब एक पैसा टेंशन ली ने।